बिहार में भाषाई श्रेष्ठता के लऽ कऽ एकटा नव विवाद ठाढ़ होइत देखाइ दऽ रहल अछि। विवाद अछि भोजपुरी बनाम मैथिली आ एहि विवादक जड़िमे छथि लौरियासँ विधायक आ भोजपुरीक चर्चित गीतकार विनय बिहारी। असल में बीतल दिन विनय बिहारी यूट्यूबक एकटा भोजपुरी कॉमेडी शो में भोजपुरी आ मैथिलीक तुलना करैत मैथिली के छोट देखबाक कोशिश कयलनि। भोजपुरी के संवैधानिक मान्यता नहि भेटबाक खीस निकालैत ओ कहलनि जे भोजपुरीक आगू मैथिली ओहिना अछि जेना फुटबॉल आगू सेब। एकदम होके के चाहिए ना। हाँ हाँ मैथिली हित चुका बा, अब मैथिली की शिकायत नहीं करो। जी जी। माने मैथिली भोजपुरी के सामने के तौत बा सेब ऐसन जी आ भोजपुरी बा फुटबॉल ऐसन, तरबूजा, वॉलीबॉल ऐसन है। अब एगो बात बताई कि छोटका के हिस्सा मिल जाए आ बड़का के ना मिले तो ई ठीक बात कहल जाई? ना ना ना। यही से कह दे। विनय बिहारी के वीडियो पर वा ई कही जे मैथिली के छोट देखेबाक मानसिकता पर मैथिलीक सुप्रसिद्ध गायक विकास झा करारा जवाब देलनि अछि। विकास झा अपन ऑफिशियल फेसबुक पेज पर एकटा वीडियो पोस्ट करैत कहलनि अछि जे विनय बिहारी की बयान आहत केलक अछि, जखन कि सगर मिथिला में भोजपुरी कलाकार के खूब आदर सत्कार भेटै छनि। तेहना सन स्थिति में मैथिली के छोट देखेबाक विनय बिहारीक मानसिकता दुखदायी अछि। ओ मैथिली भाषाक संबंध में बजैत कहला जे मैथिलीक अपन व्याकरण, अपन लिपि आ समृद्ध साहित्य छै, से मैथिली संवैधानिक भाषाक दर्जा डिजर्व करैत अछि। ओ और की की कहलनि से अहूँ सब सुनू। बिहारी जी, हम अहाँसँ ई पूछऽ चाहै छी जे अहाँके भोजपुरी के संवैधानिक भाषा के दर्जा नहि भेट रहल अइ तैं अहाँ दुखी छी, या हमरा सबके भेट गेल छै तैं दुखी छी? देखियौ, हमरा सबके जो भेट गेलै, विनय बिहारी जी, मैं आपसे ये कहना चाहूँगा कि अगर मैथिली संवैधानिक भाषा है तो वो डिजर्व करती है। आप देखिए ना, हमारी जो भाषा है उसका अपना व्याकरण है, अपनी लिपि है, अपना साहित्य है और बहुत समृद्ध साहित्य है। तो ठीक है, मैं भगवान से प्रार्थना करता हूँ, मेरे भी बहुत सारे मित्र हैं भोजपुरी इंडस्ट्री के, तो मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि आपकी जो बोली है, भाषा तो नहीं बोलूँगा, भोजपुरी भाषा है नहीं, उसको भी संवैधानिक स्तर पे पहचान मिले। मैं तो चलिए इतना बोलता हूँ कि आपकी भी भाषा को संवैधानिक दर्जा मिल जाए, पर इसके लिए आप मैथिली की बुराई करेंगे सर, ये बहुत बुरा लगा। आपका कोई भी भोजपुरी कलाकार जब हमारे यहाँ पहुँचता है, हमारे यहाँ पहुँचते हैं तो हम लोग कितना सम्मान करते हैं, उनका पाग दुपट्टा से सम्मान करते हैं। या आपका भी अनुभव होगा विनय बिहारी जी, अगर आप कभी मैथिली के मंच पे पहुँचे होंगे तो आपका भी कितना सम्मान हुआ होगा। तो आप अपनी भाषा के लिए लड़ाई लड़िए, हम लोग भी आपके साथ हैं, पर मैथिली की बुराई करके नहीं। विकास झा अपन वीडियो में एतऽ धरि कहि देलनि जे मात्र अश्लीलताक पैमाना पर भोजपुरी मैथिली सँ पैघ अछि। ओ कहलनि जे जँ मैथिली छोटो छै तऽ तुलसीक पात छै, मने पूजनीय छै। हाँ, हम लोगों ने एक काम नहीं किया जो आप लोगों ने बहुत अच्छे से किया, हम लोग अश्लीलता से दूर रहे। अगर अश्लीलता, मुझे याद है मैंने एक डबल मीनिंग सॉन्ग गाया था बहुत साल पहले, लोगों ने इतना विरोध किया कि मेरी हिम्मत नहीं उसके बाद गाने की। आप लोगों ने नहीं किया, सो कॉल्ड जो आपके स्टार हैं वो सब गा रहे हैं, आपने तो कभी विरोध नहीं किया। तो मेरे कहने का मतलब यह है कि मैथिली की जो आप बुराई करते हैं उससे अच्छा ये होता कि अपने आप को अच्छा करें। आपके यहाँ जो ये महिला के शरीर के ऊपर जो गाने बनते हैं उन सब पे ध्यान दें, उन सब पे रोक लगाएं, अच्छी अच्छी चीज़ें करें। नो डाउट विनय बिहारी जी आप बहुत अच्छे राइटर हैं, आपने बहुत अच्छे अच्छे गाने भोजपुरी को दिए हैं, पर ये सर बुरा लगा ये जो आपने मैथिली की बुराई की। मैथिली, मैं आपको बोलूं, तुलसी का पत्ता बहुत छोटा होता है, हाँ, और वो पूजनीय है। हो सकता है बहुत बड़े पत्ते होंगे, अब मैं किस पत्ते से तुलना करूं, केले के पत्ते होंगे, उससे भी कोई बड़ा पत्ता होगा, वो पत्ते होंगे, पर हम लोग तुलसी के पत्ते हैं और वो बहुत पूजनीय है। मैथिली की अपनी संस्कृति है। हम लोग जितने ही हैं ना, वो सब अपने संस्कृति से, अपने सभ्यता से जुड़े हुए लोग हैं। कमालक बात ई छै जे जाहि शो में विनय बिहारी मैथिली के भोजपुरी से छोट देखेबाक प्रयास कलनि, वएह शो में ओ अश्लीलताक मुद्दा पर भोजपुरी के मैथिली से सिखबाक बात सेहो कहलनि। एकदम हम सहमत बनी बाबू कि अश्लीलता अपन सारा सीमा पार क गेल बा भोजपुरी में। काश हमनी के मैथिली से सीखती जा। अपने लोकनि जनैत छी जे आइ जँ भोजपुरी अश्लीलताक प्रकाष्ठा पर अछि तऽ कतहु ने कतहु एकरा जड़िमे विनय बिहारी प्रभृत लोक सब सेहो छथि। जनतब इहो जे विनय बिहारी एहि बेर चुनाव जितलाक बाद सदनमे भोजपुरीमे शपथ लेबाक अनुमति मंगने छलाह, जकरा स्वीकारल नहि गेल। ओतहि मैथिलीमे कुल 14 टा विधायक शपथ लेने छलाह। मतलब साफ छै जे पहिने विनय बिहारीक आपत्तिजनक बयान आ तकरा बाद विकास झाक पलटवार वस्तुतः ई दूटा कलाकारक बीचक विवाद नहि बल्कि भाषाई अस्मिताक लड़ाई बनि सोझा आयल अछि। एहि संदर्भ में अहाँ सब की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य कही। आहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।